बाजल हो, ये हो। कहाँ गेला गए गे मगिया आ की भेल यौ गए तोरा घर में रहे के हौ कि नहीं रहे के हौ तऽ की अहाँके हम कहलहुँ हन जे घर में रहै के नहि छै नहि रहै के तऽ घर में की केलहुँ हन ये हमर बहिन बहिनो के किया तू चाय बना के देली गे बहिन बहिन के हम चाय बना कऽ दू आँय एक तऽ जहिया से लॉकडाउन लगले हन तहिया से हम अपने जे छै से हालत खराब यऽ सबटा घर में रहैत रहैत आ सबके खाना बना कऽ दै दैत देखै बहिन छह के केना किया नहि बाजि देलियै? रहल है। बहिनोइ के किया नहि देलियै अहाँ बना बना कऽ दियौ अहरदाता छी बहिन तऽ गे तू कमा कऽ लबै छी हैं तू कमा कऽ लबै छी गे तऽ कमा कऽ लाबै छियै तऽ दियौ ने बनबै में भीड़ नहि पड़ै छै आँय बनबे में भीड़ नहि पड़ै है देखै छह केना बाजि रहल है देखै छह हाँ चुप रहो अहाँ नहि तऽ क्या आओर हमरा मरबूत वला कहलक? छी हाँ एना करबै तऽ जाउ अहाँ बहिने लगे अरे आब तू ओकरा तरह दबारै छी गे तऽ किया दबारै छी एकरा हाँ किया दबारै छी तऽ ओ देवर छै तऽ देवरे बनि कऽ रहतै आ जादा जे छै से हमरा मुँह लगेतै तऽ फेर हमरा एहन खराब कोइ नहि हेतै मुंह किया लगत गे बोले के अधिकार नहीं है ए हम घर के आदमी नहीं छियै नौकर छनि हमर माय बाप हिनका से बियाह करिके नौकरनी बना कऽ आ बहिन के लऽ कऽ बाप आइ रे। बहिनोइ लऽ कऽ आइ ओहि भाय के लऽ कऽ सबके लऽ कऽ जे छै से हमरा जे छै से आवाज निकालै छै गे आखिर बहिन बहनो आबै है कथी ले भाई के दूरा पर हैं? चुप रह ना भैया नहीं हल्ला कर जहिया हमर माँ बाप मरि गेलै तहिया हम सब कहलियै कि हमर नैहरा वीरान भऽ गेलै नहीं जेबै लेकिन हम तोहर सबके मुँह माया में फँसि कऽ हम दोबारा चलि अबै छी हमरा सबके तऽ नहीं आबे के चाही गे दाइ तू कथी ले एहन बात तू माथा पर लऽ रहल माथा है पर तऽ के कहिया हम तऽ आबै ले? समझाइए रहलियै हन नहि हैं? एकटा वंश कुल्हड़ आबि गेलै तऽ घर में जे एते बड़का बात कऽ रहलै हन। वंश कुल्हड़ भाई के तू गेलियै। भूलि जेबे ओहि लए ने हम चलि अबै छियो कि हमर भाई है एगो भौजाई है केना हम नैहरा छोड़ि देबै आइ 15 दिन भऽ गेलै हन एला तऽ जैबे अपना ससुरारि कि रहबै एहि नैहरेमे आइयो लेमन अहाँके केनियो नहि लाज विचार होइए जे एते दिन अहूँ बैठल छी आ कनियोके बैठेने छियै तऽ तऽ की करिए भाभी एते दिनमे कहियो हम अबै छलियै अहाँके दूरा पर अरे काम धंधा बंद हो गेलै लॉकडाउन के कारण तब ना हम एलियन यहाँ पर नहीं तो हमरा घर पर अपने चावल आ अब दाल सब छुट्टी कुछ है पड़ल उहे ना रहैया छुट्टी है बाबा गेहूं चावल के हमरा कमी नहीं है अहाँके लॉकडाउन में अहाँके जे छै से काम धंधा बंद यऽ आ हमरा लॉकडाउन में काम चालू छै जे अहाँ आबि कऽ बैठै लए एलियै हँ ये भौजी हमरा यहाँ चलल तऽ एक महीना बैठ कऽ खा लेब गै, आइ गै, हमरा किया घर नहि लग एतै? बैसती करू सुनियो तऽ भाई पहिले बाप की के कहै छै। दूरा पर नहीं एतै आइ पहिले चुप रहू भाय बाप के तू दुआर पर चाहै छै कि यहाँ के हम दीही बनू तऽ हम छियै ससुरारि मे कि जाइ छियै अपना भाय बाप के दूरा पर बैठै लए हँ जाइ छियै वहाँ हमरा सबके घर अहाँके ज्यादा पैसा माना ना तऽ तहन ने भाय हो जायत। चुप रहू अहाँ नहि बाजू अहाँ बाजै छी तऽ हमरा भरि देह आगि लागि तोरा भाई बाप के घर में औकात रहतो तब ना बजेतौ हाँ। हैं? दाय के दाय हमरा माय बाप के औकात एकरा नहि भाई छै के है घर में तें जे छै से हमरा तैं दुआरे छौड़ी अबै है। हो भैया होइ छै हमरा ओहिठमा चलू ने तऽ 2 महीना रहि जाउ तोरा जे छै ससुरारि हम जेबो आइगे लगा देबै बज्जर खसा देबो तोरा ससुरारि मे हूँ एकर तऽ अथी नहि छै भैया तू कह तऽ हम सब चलि जाइ छी अभी हाँ तऽ जो नहीं ने गई अपना तोरा सबके नहीं कतौ भैया जाय के। केहन बात कर रहल है ये ला भैया, हम चलि जेबे हमरा सबके तो जाय एक दिअ। महीना में एक महीना रह आ नहि, देखै हमरा छै के रोकलै हम भौजी के जब तकलीफ होइए तऽ कैला हमरा चलते परेशानी अहाँ सब झेलब अपने मारि पीट करब आ झगड़ा करब जब हमरे दुनू खातिर अहाँ दुनू में लड़ाई भऽ रहल है घर में तांडव भऽ रहल है तऽ हमरा सबके जाय दिअ हाँ चलू ने। जाओ नहीं, नहीं। जाओ आ जब आ, हम आ, खलियो बात के ना पूरा नहीं मानियो हाँ जा दियौ ने हम खलियो ना तऽ चलियो हम मोटा बान्हि कऽ दऽ देबो कहाँ जेतै जेतै अपना ससुरारि जेतै हम जेना अपना ससुरारि मे यहाँ रहतै तोरा सिन्ना पर हाँ ये मेघ मसाला में। पीस के है कतौ नहीं जाके हो न मान दूरा पर बैठू अहाँ अभी हम जबै कोनो हाँ? राही हाँ ओनाहिते कहि दै छी एतऽ जब तक भाई एकर जिंदा है एतऽ से बहिन टसमस नहीं कऽ सकै है ई बहिन भेल तऽ कथी आइ गे? हमरा करेजा पर जे ई रहते खुट्टा गारि कऽ तऽ ई हमर सौतीन छियै जे हमरा ओहिठमा रहते छोटका भाई के हम बियाह करबै तऽ हम अपने से लड़की देख कऽ करबै एकरा जैसन हम नहि करबै है तऽ जाओ ने बहर के बियाह करते तऽ जा के भाई के है जाओ ये जाओ जाओ अपन बहिन हम कतऽ जाउ हमर घर नहीं ये घर करबै में तऽ हम बंधा लड़की किया जे छै से बहिन के पाट लै किया छियै लेबै नहि ए हमरा छोटका के एकटा बात नहीं तू कहि सकै छी है चुप रहू जहिया अहाँके बहू आयत तऽ तहिया जे हमरे ना जे छै से कपार पीटत बुझलियै किया पिटतै हैं किया पिटतै नहि ऐसे सुंदर आनबै हमरा से सुंदर है हाँ, हाँ। भाई तेरे भौजाई खोज कऽ करबै हम देख की लेलियै हो हम भैया छियै झूठ नगर कहै सही बात कहै छी रे एकरा नाइट बंद कुल्हड़ नहीं आता अपने से ठोक बजा के करबो तोहर बियाह अब यहाँ भावो जे छै से काम देत कि यहाँ बस कुल्हड़ जे छै से काम देत एको लाज होइया बोले हाँ कहियो जे हम बुझलिए पत्नी का सुख आय ये हमेशा तू जे हर हर झर कहैत रहै छै नीक से खाना नहीं खा दै छै हमरा आँय? सब दिना। कमाइत कमाइत हमरा जे है देह के तल्ली टूटि गेल तल्ली टूटै अहाँके छै। ज्यादा दिक्कत होय तऽ अहूँ चलि जाउ नहिरा रहू 6 6 महीना हैं? नैहरे में। हम भाई के बना शरम कऽ होइ छै। खियेबै। हम किया जाम नैहरा? हम एको रोज जे छै से थोड़े छै भाय बाप के बोझ छै, आ तू तऽ हमर बोझ छै। हैं? हम छी अपना सिया लगै। जाओ ने, आ तू यहाँ जे छै देखो से ने तेरा तनी जाके जाके लऽ कऽ। तऽ चल नहि जाओ, नहि जाउ। छी बोझ तऽ। एते बात अहाँ सुनै से अहाँके लाज नहि लगतन को? हम अपन भाई के अरे दूरा पर हम छी। हम तो बुझियो दुखे ना यहाँ पर छी कि सुख से थोड़ी यहाँ पर हम छी। आय तऽ दुखे छै तऽ जाउ अपना ने अपना बात के घर। रोक नहि मानब अहाँ। हैं? चलू। इहो नहि टे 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 करैत रहै। चल एकर चल तऽ घर चल। भैया कहि देलहुँ हन, बात हम नहि सब बढ़ाउ। जाइ छी। नहि जाइ नहि छी। अहाँ कतऽ जेबै अखन? भैया जाइ छी हमसब, चलू चल। हे, जाउ ने। ना, ना, अहाँ कतऽ जाबियौ? आँय, एकरा घर से निकालि देबै अहाँ खातिर हम, लेकिन अहाँ सब नहि जाउ। नहि जैते? केना नहि हमर जैते? भाई जे ने राम केना लक्ष्मण नहि भाई जैते? है। लिया यौ, जाउ, लिया ने। आँय, कहाँ जेतै? देह कहाँ जेतै नमहन?